है मेरे को कितना पसंद है पान के बना दे। बर्गर is here. पूरा जूसी है। आबि गेल हन बिस्किट चाय। नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। फिर से स्वागत एगो नया ब्लॉग में। आइ सपना डॉट कॉम के टी शर्ट पहिरने छी, तऽ बनल रहब ई पूरा ब्लॉग में। जे है से तऽ देखेबे करब। लाइक, सब्सक्राइब, शेयर सेहो कऽ दियौ। मोटा रे मोटा, एकरा जखन देखने हेबै ब्लॉग में खाइते छै, खाइ छै ना? नहि, एखन तऽ उठबे केलैया तऽ कथी खाइ छै? आइ माँ, तू एकर साथ दऽ रहल छी की बात? एखन उठबे केलैया तऽ खेतै कथी? माँ अपन काज धंधा कऽ रहल यऽ। देखियौ, एते चीज जे छै से काटि खुटि कऽ रखने यऽ, भुजिया, परोड़, ई सब बनेतै। आ भोरे भोरे एखन हम उठबे केलहुँ हन, तब तक माँ हमर खानो बना देलकै। आ ओकरा देखियौ, ई बौआ के गाँव के मौसम के की कहै छी? हँ, तऽ अपने आबै लए तड़पड़ायल छलै। अब आइ जे छै से झाजियो छथि धोती पहिन कऽ। धोती जे छै से हमर सबके पहचान छै, नहि यौ? आइया अगर लड़की के ई नहि होय तऽ लड़की के किछु नहि छै। फेर बात सुनबैके लेल तू हमरा कहला न मालक, कहला न मालक बात सुनबै लए। तू एम्हर देख, एम्हर देख। अहाँ कहने छलियै ना, जखन देखै छियै खाइते देखै छियै। अभी हम नहा के एलियै। वाह, वेरी गुड, वेरी गुड। आइया पतली, क्या पतली, मोटा पतला, मोटू पतलू देखने छै? ई छै वएह जोड़ी छै, मोटी पतली। आ ओनाहिते जेना मोटू के समोसा पसंद छै, एकरा एकरा दियौ ने, 50 गो खा सकैया ई समोसा। 50 गो नहि। कते लेटेस्ट? ज्यादा से ज्यादा 4 गो। झूठी रे। कसम से काल्हि। 4 गो तऽ हमरा सामने में खेला तू। हाँ, तऽ उएह ने, ज्यादा से ज्यादा, ओहिसे ज्यादा हम नहि खेलियै। आ तू कए गो खा सकै छियै? दूगो। आ तोहर फेवरेट की छौ? एमहर देखी ने। किछो नहि, जे दै छै। क्या, कहाँ गया था? सुबह सुबह जिम गया था? कैसा था जिम? ठीक था। दाढ़ी बढ़ि गेल। एकरा देखी, मतलब कोनो काज धन्धा नहि, एम्हर से ओम्हर, एम्हर से ओम्हर। भोरोमे नहि छलै, एखनो नहि छलै। नहि छौ, एखन बहुत बनबैके जरूरत छौ। ई भेलै गाँवके खाना। ई करैलाके भरुआ, करैलाके भुजिया, परवलके भरुआ आ ई जे सब्जी, कथीके सब्जी छै? पनीर और साथमे दाल। एकरा कैला एलै हन यौ, जखन रहिते नहि छै घरमे? अभी कतऽ छियै? आब कनि दिनके बाद तू कतऽ रहबी? कनि देरके बाद तू देखेबो नहि करबी। अहाँ के जेतै? की कहली, की कहली, की कहली? फेर बजे ने, एक बेर बजी ने रे। सासुर में जइया तऽ कहिया। चलिए, बात बता जेतै मत हेतै। रे, हम पाबनि केने छी, धर्म नहि हेतौ पैर जता कऽ। बहुत। मार नहि, ओकरा कहै छै स्टीम राइस। हम ओ इंग्लिश नहि आबैया हमरा। ई भेलै हमरा गाँव के नाम कन्हाई जी भेल और बावर्ची के मालिक भेला। कहियौ, हाल फिलहाल में एगो पानिओ के बहुत अथी। अखन ट्रस्ट लैब के लेलहुँ हन हम। बहुत ही बढ़िया ब्रांड छै और दरभंगा में सबसे बेस्ट क्वालिटी बुझियो अखन मानल जाइ छै ओहि पानि के। हँ, तऽ जतऽ रखने छियै, एक बेर लऽ कऽ चलि जेबै ओतऽ जे छै से। हँ, बढ़िया बढ़िया रेस्टोरेंट, पशु आहार के हम जेना बावर्ची पशु आहार के एजेंसी खोललू, लोक लै नहि छला हन, गाँव में वापस कऽ दै छला हन। अखन ट्रक के ट्रक हम बेचै छी। जय हो, जय ताहिके बाद हम सर्फ आ साबुन के देखियौ, काम लेलहुँ। सर्फो साबुन के छै हिनकर एजेंसी चलैया अपन। आ ई पहिने छै सपना डॉट कॉम के कपड़ा, तक अहाँके केहन बहुत नीक लागैया। ई टी शर्ट पहिरलू हम, 3 गो खरीदलू, एगो लाल कलर या, एगो ब्लैक कलर या, एगो आर कोन कलर या, याद नहीं है। बहुत ही बेस्ट कपड़ा, बहुत बढ़िया है। सबसँ मस्त कपड़ा कोन लागल? तीनों तीनों तीन क्वालिटी के लेलियै अहाँ। नहीं, हमरा सबसँ बेस्ट इहे लागि रहल यऽ। बॉडी पर जचबो बहुत बढ़िया करै छै ई कपड़ा। से अहूँ देखै छी, ई कपड़ा कते सुंदर लागि रहल छै हमरा यस ऊपर। यस, एगो ई कपड़ा छै, हम जे पहिरने छी। हाँ, और जे लालका लेलू एगो, ओहो हम जो हेल्थ क्लब जिम जाइत रहै छी तऽ ओहो सबसँ बेस्ट बुझियौ जिम में हमरे ओ टी शर्ट रहै छै। हाँ, तऽ ओ महंगा वाला कपड़ा छै। हाँ, तऽ ओहो कपड़ा जे छै से मने ओ अपना पोजीशन पर बहुत बढ़िया छै। यानी जिम जाय के लेल जे लड़का सब टी शर्ट पहिर के जाइ छै, कोई फिट गेल एकदम ताकि अथी कऽ के गेल, से नहि होइके चाही। ओ टी शर्ट जे अहाँके छै रेड वाला, बहुत ही बेस्ट, जिम के लेल तऽ बहुत ही तगड़ा टी शर्ट छै ओ। ई टी शर्ट हम हरेक आदमी के चाहे छियै, हरेक आदमी के देह पर रहै। एक बेर पहिर के ओ बिल्कुल लागि रहल। जेनाकि एखन बतेलथि, तऽ बहुत जल्दी जे छै से अहाँ सबके देखा देब। आ सपनाथ डॉट कॉम, हम चाहब कि सपनाथ के जे छै टी शर्ट अहूँ सब लिअ, अहूँ सब पहिनू। हमहूँ पहिरने छी, मजा आयत पहिनैमे। सस्ता से सस्ता और टिकाउ से टिकाउ। हेलो गाइस, कैसे हो? सो गाइस, कैसे हो? गाइस, कैसे हो? फेर एखनो चाहिए बना रहल, बनि गेल छौ। हमरो ला छै। कोन छौ? फ्राई कऽ दी क्यों की तोरी? अरे की करै छी लडुआ? एगो एगो आइ हम जब तक उठलहुँ तब तक तऽ सब चलि गेल अपन बरसाइत पूजै लए। की कहू, सब चलि गेल बरसाइत पूजै लए ने, हम सुतले छलहुँ आइ। रसन सोए, चाय पिएगा? चाय पिएगा? आजा बाहर, आजा आजा। उठू गे बाबू, 5 5:30 बज गया बाबू, उठू। यस, एक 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 बेर बॉडी देखा दी, एक बेर एक बेर एक बेर है एक बेर। बिग बॉस देखै छी झाजी? तू देखै छी बिग बॉस? इस बार नेजी आया, नेजी, नेजी द बाबू, नेजी the बा नहीं, नेजी द बाबू। किट चाय हम एते भऽ गेल हमरा खाय। बस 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 बस। कैसा चाय लगा? तुम अभी आज हैंडसम लग रहा है, कसम से बोल रहा है। बाल कटाए। तोरा मैथिली सच में नहीं आबै छौ? थोड़ा थोड़ा। बुझा आबै छौ बस। बुझा सबटा बुझा। बच्चे से दिल्ली में रहली। जैसे पंजाबी समझ जाते हैं, बोल नहीं पाते हैं। हरियाणवी समझ जाते हैं, बोल नहीं पाते। हरियाणवी पंजाबी तो ओहो आबै थे। स्कूल गेल छली? हाँ। मजा आयल स्कूल में? और काल छुट्टी। मार मारो खेली आए? मारो खेली। मार गया खेबै हट। अरे मारने तो लाइक शेयर नहीं कभी। बिस्किट रे निक लगलो। बाइक निकाल रहल ये, जा रहल छी घूमे फिरे लायक। ई सिर्फ और सिर्फ 17 साल के है, सिर्फ ओनली 17 इयर्स। ओ ब्रो, आपको पता है 17 के हैं, इनको पता है, बाकियों को थोड़ी पता है। चाउमीन बर्गर चाट खाय लए आयल हन। नहीं, खाली बर्गर। खाली बर्गर। और झाजियो छै तऽ आबैया, तकर बाद देखबै छी की की आबैया। बाकी चीज तो सही है, सर्विस बहुत गंदा है। 15 मिनट हो गए बैठे हुए, कुछ भी नहीं आया बिना पानी के अलावा। पानी भी हम लाए, सेल्फ सर्विस, पानी भी हम लाए। पानी भी हम खुद लाए हैं। ई बिहार छै। देखियौ बच्चा सबके, ई सब जे छै से एकर की नाम छै? पिट्टो। हाँ नहीं, पिट्टो तो अलग हो। एकर की नाम छै? वही हो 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 ओ मारि देलकै। देखली, हम से इंतजार कऽ रहल छी लेकिन एखन तक आयल नहि हन। आब जे छै से जाके ओकरा हम सिस्टम हैंग कऽ देबै अगर ज्यादा भेलै तऽ। इंतजार कर, कते इंतजार करबै भाई। आबि गेल हन। केहन छलै? मजेदार। मजेदार छै ने? अच्छा, कनिक मनिक जे भी अहाँके सर्विस नहि ठीक लागल ओकर इग्नोर इग्नोर काट दीजिएगा। जल्दी टेस्ट कीजिए बड़ो। अच्छा, एके गो देलक हन चम्मच की? दे रहा है, तो फिर लाने में 5 मिनट। केहन लागल? बढ़िया, चटपटा एकदम, अच्छा स्वाद है। दिल्ली से नीक की खराब? यार समोसा का बात मत कीजिए, बिहार का समोसा ना कहीं नहीं मिलेगा। बिहार जैसे खस्सी समोसा और आम। आम। शाम भऽ गेल हन, अपन बर्गरो आबि गेल। नहीं कटते जे कटते ना है, कटवा दी ना तो। बर्गर is here, पूरा जूसी है। खा के देखिए टेस्ट कैसा है। हम टेस्ट ही आप लोग से लेंगे बस। आप भी खाओ ना थोड़ा। आप खाओ, हम पानी पूरी खाएंगे ना भाई। या या तो वो सब डाला है उसमें। क्या बोलता है ब्रो? वही सब्जी डाला है, पत्ता पर सब कुछ फ्राई कर दिया। सही बिलिंग करवा दिया जाए। नहीं, अगर अहाँ सब नहीं कहती है नहीं निक तो पैसों नहीं देती है, समझ लिया? पेट में गोलगप्पा के भाई कुछ नहीं, पुचका पुचका ठीक, एकदम ठीक छला तू गोलगप्पो ठीक छै। रोशन कितने खा जाओगे? अभी से खाते रहना, जब तक थक मत जाना तब तक खाना। ठीक हो। सबसे पहले थकला। दिल्ली की इज्जत दाव पे है क्या? कुछ कर लेगा बिहारी से थोड़ी ना दिल्ली वाला जीतने वाला है कि ना चाट खाना बर्गर सीधा पूछने पे ही है। क्या कि दरभंगा में एला आ पान नहीं खेला तो की दरभंगा एला? जुर्म के लिए जुर्म। हाँ, वीडियो वीडियो। लेकिन मीठा पान छै, कोनो दिक्कत नहीं छै। पान मैं खाऊंगा भी। खाओ रे। पापा को भी पता है मेरे को कितना पसंद है पान, कितना नहीं। बार में अंदर जाना चाहिए। एक बार, एके बेर में मुंह में लऽ ले। हाँ, एके बेर में। तऽ जीरो सेहो आबि गेल। हर हर महादेव। आइ भरि दिन जे देखलियै, एक बेर शेयर मारि दियौ। हो, बड़ा कारी लग रहे हो, आगे आ जाते। कारी नहि, मतलब सारी कारी हो जाला। किछो आब जेहन छै तेहने ने लगबै। Real face. Real face. तऽ आइके ब्लॉग खतम करै छी। फेर काल्हि मिलै छी कतहु कोनो नया वीडियोमे। तब तक के लेल दनदनाइत रहू, खुश रहू, मस्त रहू। जहाँ रहू मस्त रहू, जबरदस्त रहू। देखिए, पान खेने छलहुँ, लाल भऽ गेल। चलू तब वीडियोके।